जय मिथिला। हम टिंकू झा। देखियौ कोनो काजमे सब जगह देखैत हेबै कि पूरी बनि रहल अछि। मिथिलामे चौकी पर ई सब देखियौ धड़ाधड़ धड़ाधड़ पूरी बेल रहल छै मिथिलामे। और राम बाबू छथि की बड़ा धड़ाधड़। की नाम है बौआ तोहर? रविंद्र कुमार यादव। रविंद्र कुमार यादव। अच्छा, देखियौ रविंद्र यादव जी भए छथि मसल करैत। देखियौ और ई छै वार्ड कमिश्नर। देखियौ समाज सेवी में ई वार्ड से जीतल भरत भाई नाम छै, कपी से उड़ी हम नाही। आ एगो की नाम छै बुआ? संतोष। देखियौ संतोष आटा के गुथैया। राम बाबू ए की पूरी के है एकदम मस्त धड़ाधड़ धड़ाधड़ ई दुनू गोटे लागल छै। देखियौ पूरी के मिथिला में पूरी के सेहो महत्व छै। आ जते हमर ई वीडियो देखै छथि ई बेचारा और मसलैया कि हमरा ज्यादा से ज्यादा देखे आदमी। नहीं भरत किछु कहबै? बाजि दियौ। ओ भरत देखियौ पूरी बनैया, लगातार तेल के मात्रा दै छथिन जे आदमी के पेट खराब होय सेहो। हाँ एहिमे जमाइनो छै। कथी सब देलियै? जमाइन छै, कस्तूरी मेथी छै, रिफाइन छै, रिफाइन में तेल छै, रिफाइन में बना रहल छै। देखियौ सफोला में बनबै छै पूरी। पूरी देखियौ पूरी धड़ाधड़। ई खाली मुड़िए देखबैया तते ई देखियौ केस एकरा देखबैया, बहुत केस छै। चलू ए कह भरत जय मिथिला तऽ कहिए दही लास्ट में। जय मिथिला। पूरी खाओ खूब। जय मिथिला।